दिवसमे झण्डाके नीचाँ फूलसँ बान्हि कऽ ऊपरके तरफ लऽ जायल छै आओर झण्डारोहण करल जाइ छै, लेकिन गणतन्त्र दिवसमे झण्डा ऊपर बान्हल रहै छै आओर ओकरा फहरायल जाइ छै, जकरा झण्डा तोलन कहल जाइ छै। बुलेट पर ठाढ़ भऽ कऽ अहाँके जेना देशके वाकईमे आजाद करबऽमे ओकरे सबसँ बड़का योगदान अहाँके रहै। पुनः एक बेर मिथिला तकके तरफसँ स्वतंत्रता दिवसके हार्दिक शुभकामना आओर बधाई। नमस्कार, हमर नाम अछि नीतीश झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज़। चूँकि स्वतंत्रता दिवस आइ छै, आइके दिन अपन सबके देश आजाद भेल छलैए, लेकिन एखनो किछु एहन मूल प्रश्न छै जकरा बारेमे अगर हम अहाँ चर्चा करै छियै, कतहु परिचर्चा करै छियै, तऽ लोक ओहिमे फँसि जाइ छथिन, कन्फ्यूज भऽ जाइ छथिन। जेना गणतन्त्र दिवस आओर स्वतंत्रता दिवस दुनूमे की अन्तर छै, ई पर हमरा सङ्गे किछु बचिया सब छथि, हुनका सङ्गे हम विशेष बातचीत करब आ हुनकेसँ जानयके प्रयास करब। अहाँ सबके हम बता दी, मधुबनी जिला स्थित 13 नम्बर गुमती पर शिव शक्ति स्किल्स डेवलपमेंट सेंटरमे हमर उपस्थिति मौजूदगी अइ आओर एतय हमरा सङ्गे किछु स्टूडेंट सब छथि जे ई KYP सँ जुड़ल छथिन। KYP मतलब कुशल युवा प्रोग्रामसँ जुड़ल छथिन। हिनकेसँ हम बातचीत करब आओर ई जे प्रश्न छै एकर जवाब हम हिनकेसँ लेबऽके प्रयास करब। अहाँके नाम की अछि? हमर नाम निधि भेल। निधि, स्वतंत्रता दिवस आओर गणतंत्र दिवसमे की अन्तर छै? स्वतंत्रता दिवसमे हमर देश आजाद भेल छलै आओर गणतंत्र दिवसमे संविधान लागू भेल छलै। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ हिनकर जवाब छलै। अहाँके की नाम अछि? हमर नाम सिद्धि मिश्रा भेल। एकटा पॉइंट सिद्धि अहूँ बताउ कि स्वतंत्रता दिवस आओर गणतंत्र दिवसमे की अन्तर? स्वतंत्रता दिवसमे हमर जे देशके प्रधानमंत्री छथिन ओ झण्डा फैलाबै छथिन आओर जे गणतंत्र दिवस होइ छै ओहिमे हमर देशके जे राष्ट्रपति छथिन ओ झण्डा फहराबै छथिन। बहुत बढ़िआँ, एकटा क्लैपिंग। अहाँ अगर घरो बैसल हमर ई न्यूज़ देख रहल छी तऽ बनै छै, चूँकि बहुत बढ़िआँ जवाब ई दुनू बचिया देलथि हेँ एखन तक। अहाँके नाम की अछि? हमर नाम निधि ये। निधि, एकटा पॉइंट अहूँ बतबियौ जे हिनका दुनूसँ अलग हुए, स्वतंत्रता दिवस आओर गणतंत्र दिवसमे की अन्तर? स्वतंत्रता दिवसमे हमर सबके देशके प्रधानमंत्री लाल किलासँ झण्डा फहराबै छथिन आओर गणतंत्र दिवसमे जे हमसब 26 जनवरीके मनाबै छियै ओहि दिन हमर सबके देशके राष्ट्रपति झण्डा फहराबै छथिन राजपथपर, जकरा आब कार्यपथ भी कहल, कर्तव्य पथ भी कहल गेलैए। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ जवाब हिनकर छलए। एखन तकमे 3टा पॉइंट अहूँके जानकारी भऽ गेल हैत, पहिलेओसँ जानकारी हैत, लेकिन बहुत एहन दर्शक हेताह जकरा पहिल बेर एहि तरहके जानकारी भेटल हेतनि। आब एक अहाँके नाम की अछि? हमर नाम साक्षी भेल। अहाँ एकटा एहन पॉइंट बतबियौ जे ई 3टा पॉइंटसँ अहाँके पॉइंट अलग हुए, डिफरेंस 15 अगस्त आओर रिपब्लिक डे यानी कि गणतंत्र दिवस आओर स्वतंत्रता दिवसमे की अन्तर? स्वतंत्रता दिवसमे हम झण्डाके नीचाँमे फूलसँ बान्हि कऽ ऊपरके तरफ लऽ जाकऽ झण्डारोहण करै छियै आओर गणतंत्र दिवसमे हम झण्डाके ऊपरे बान्हि कऽ ओतऽ फहराबै छियै, जकरा झण्डा तोलन कहै छै। देखियौ, ध्वजारोहण, झण्डा तोलन, ईसब पॉइंटपर अगर गौर करबै तऽ ईसब जरूर पता चलि रहल छै कि हिनका सबके स्वतंत्रता दिवस आओर गणतंत्र दिवसके बारेमे बढ़िआँ जानकारी छनि। चूँकि एतेक बारीकीसँ ईसब एक एकटा पॉइंट अगर बतेलथि हँ तऽ कतहु ने कतहु हिनका सबके बढ़िआँ जानकारी छनि। झण्डाके नीचाँसँ ऊपर लऽ गेनाइ, यानि कि फूल पहिलेसँ बान्हल रहै छै, ओकरा ऊपर लऽ जाउ, आओर एकटा आयोजनमे ऊपरेमे झण्डा बान्हल रहै छै जकरा हम अहाँ ओकरा होस्टिंग करै छियै, फहराबै छियै। अगर अहूँ अहाँके अगल बगलमे कोनो अगर बच्चा हुए तऽ ई प्रश्न जरूर ओ बच्चासँ पुछियौ कि तू हमरा 2सँ 3टा एहन पॉइंट बतो जे 15 अगस्त आ स्वतंत्रता दिवसमे कमसँ कम की अन्तर छै। बहुत कम एहन तरहके अहाँके इंटरव्यू देखऽ लए भेटल हैत। आओर आब हमरा सङ्गे एकटा अन्तिम छात्रा छथि जे विद्यार्थी छथि ई संस्थानके, हुनकासँ पूछब। अहाँ एकटा एहन पॉइंट बताउ स्वतंत्रता दिवस आओर गणतंत्र दिवसमे अन्तर जे अहाँके जे तीनू सहेली छथि ओहिसँ अलग हुए। स्वतंत्रता दिवसमे झण्डाके नीचाँ फूलसँ बान्हि कऽ ऊपरके तरफ लऽ जायल छै आओर झण्डारोहण करल जाइ छै, लेकिन गणतंत्र दिवसमे झण्डा ऊपर बान्हल रहै छै आओर ओकरा फहरायल जाइ छै, जकरा झण्डा तोलन कहल जाइ छै। देखियौ, बहुत बढ़िआँ जवाब छै आओर अहाँके सोचऽ पर मजबूर हैत कि एतेक बारीकीसँ अगर हिनका सबके जानकारी छनि तऽ कतहु ने कतहु ईसब हिनका सबके एकर बारेमे डीप नॉलेज छै। आओर जे भारतके बच्चा छै, जे बिहारके बच्चा छै, जे मिथिलाके बच्चा छै, ओकरा सबके ईसब जानकारी रहबाके चाही। चूँकि हम कोनो ज्ञानी नहि छी, हम अहाँके ज्ञान नहि दऽ रहल छी, लेकिन एखनके जे समय छै, ई समयमे जरूर सोशल मीडियाके समय छै, रील्स बनबऽके जरूर समय छै, लेकिन ओकरो एकटा तौर तरीका हेबाके चाही, ओकरो एकटा प्रोटोकॉल हेबाके चाही। एकटा अन्तमे जतेक बचिया छथि हुनका सबसँ हम एकेटा चीज पूछऽ चाहबनि कि अहाँसब अपना माध्यमसँ की सन्देश देबऽ चाहबै आइ देशवासीके? अखनके टाइममे प्रधानमंत्री जीके तरफसँ हर घर तिरङ्गाके लेल पहल कयल गेलैए, जेकि जाहिमे बहुत ही नीक पहल छै, लेकिन एहिके अकॉर्डिंग बहुत सारा एहन लोक छथिन जे रील्स बनाबै लेल, फोटोज वीडियोज लेल तिरङ्गे तकके तऽ यूज करै छथिन, ओहिके बाद हुनका फेक देल जाइ छै तिरङ्गाके। ताहि दुआरे हमरा सबके तिरङ्गाके अगर अहाँ यूज करै छी रील्स बना, बहुत नीक छै, लेकिन ओहि लेल ओकर मिसयूज नहि कयल। बाइक पर चढ़ि कऽ जे आइ काल्हि रील्स बनबैत रहै छै किछु लड़का सब खास कऽ कऽ, हैंडल छोड़ि कऽ, स्टैंड छोड़ि कऽ, आओर ओकर बाद ओ तिरङ्गाके मिसयूज अहाँके कऽ लै छै, तऽ ओ शायद टारगेट अहाँके ओतहि छलै की? हाँ, अरे अब हंसी कोई दिक्कत नहीं है। कट जाएगा वो, कोई दिक्कत नहीं है, टेंशन मत। हाँ, तुम बताओ। नहि मैसेज करब। तू अहाँ की मैसेज, एकटा लास्ट मैसेज देबऽ चाहबै, अहाँ की मैसेज देबऽ चाहबै स्वतंत्रता दिवस के अवसर पर? हम मैसेज दै चाहब कि ई जे प्रधानमंत्री कहै छथिन हर घर तिरंगा, ओकर मिसयूज नहि करै। फालतूके बाइक पे चढ़ि कऽ अपनो जानके खतरामे देलक आओर तिरंगाके तऽ डिसरिस्पेक्ट करबे करै छथिन। ओ नहि करबाक चाही, बहुत गलत छै। लोक यूज कऽ लै छथिन, रोडपर फेक दै छथिन, गाड़ीमे फँसा कऽ पीछे चलि रहल छै, ओसभ बहुत गलत छै। हमर झण्डा बहुत मेहनतसँ हमरा सभके फ्रीडम मिलल छलै, बहुत लोक अपन लाइफके सेक्रीफाइस केलखिन तब जा कऽ मिलल छलै, लेकिन लोक ई बातके आइ काल्हि भूलि दरकिनार कऽ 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 चलि रहल छै। दरकिनार कऽ कऽ गलत तरहके अपना फेमस होइ खातिर बस तिरंगाके डिसरिस्पेक्ट करै छै, जे बहुत गलत छै, नहि करबाक चाही। कि प्रधानमंत्रीके द्वारा हर घर तिरंगाके पहल कयल गेल छै, ओ पहल बहुत नीक छै, ओ करबाक चाही, लेकिन ओहिके बहुत सारा लोक गलत मिसयूज करै छथिन, तिरंगाके साथ बहुत गलत करै छथिन, जेनाकि रील्स बनाबै लए तिरंगाके तऽ यूज करै छथिन, ओहिके बाद ओकरा फेक देल जाइ छै, जेकि नहि फेकबाक चाही। ओ हमर सबके देशके पहचान छै तिरंगा, ओकरा नहि करबाक चाही। आओर रील्स सम्मान के वगैरह नजर से ओकरा देखबाक चाही। बिल्कुल, ओकरा सम्मानके एक तरीकासँ रिस्पेक्ट करबाक चाही बस। देखियौ, हिनकर सबके अगर बातके अगर डिकोड करी तऽ ईसब कहऽ ई चाहि रहल छथिन कि आइ काल्हि जे एकटा रील्सके ट्रेंड चललैए कि मतलब बुलेटपर ठाढ़ भऽ कऽ अहाँके जेना देशके वाकईमे आजाद करबऽमे ओकरे सबसँ बड़का योगदान अहाँके रहै, हमर अहाँके जे पूर्वज सब छलथि हेँ ओसब अहाँके घोड़ा बेचके सुतल छलथि हेँ आओर ई युवा सब अहाँके सबसँ आगू छलैए। शायद हम प्रयास करब किछु फोटो ओ न्यूजमे लगाबऽके, जे रील्सके नामपर एखन अहाँके आइ काल्हिके युवा हैंडल छोड़िकऽ गाड़ीपर चढ़िकऽ अहाँके आओर देशके मतलब एकदम ओरिजिनल आजादी अहाँके दिया रहल छै आओर अपने ओकरा जानके तऽ खतरा रहिते छै, अपनो मरतै, 4 टाके आओर मारतै। तऽ ओहन ओहन युवाके, ओहन ओहन युवाके एकटा इहो हम कहऽ चाहबै कि अहाँ मनाउ, घरेमे बैसल बैसल रील्स बनाउ, रोडपर उतरि कऽ हँ, रोडपर उतरि कऽ सङ्ग सङ्ग जे छै से कथी कहै छै, अहाँ अपनो जान मालके नुकसान पहुँचेबै आओर दोसरोके जान मालके नुकसान नहि पहुँचबियौ। आओर ई जे अहाँ भारतके आजादी एखन दिया रहल छियै 2023मे, अहाँके जानकारी रहबाके चाही कि हमर अहाँके पुरखा अपन भारतके 1947मे आजादी दिया देलखिन, तऽ अहाँके गाड़ीपर रील्स बनेलासँ भारतके कोनो आजादी नहि भेटयवला छै। सङ्गे इएह हैत कि अहाँ जाइत रहबै, ककरो ठोकर मारि देबै आओर ओकरो, हँ, आओर ओ व्यक्ति जिन्दगिएसँ ओकरा अहाँ आजाद करबा देबै। तऽ एहन आजादीके जरूरत नहि छै, देश ऑलरेडी आजाद भऽ चुकल छै। चूँकि ई एकटा मतलब मोनमे आयल तऽ अहाँके हम कहि देलहुँ। केहन ई न्यूज लागल, एकरा बारेमे कमेंट जरूर करू। चूँकि ई संस्थानके छात्रा छलथि हेँ आओर एतेक मतलब गहन जानकारी राजपथ, कर्तव्य पथ, 26 जनवरी, 15 अगस्तमे ई जे अन्तर छलैए, एकरा बारेमे विस्तारसँ बतेलथि। अपन सहयोगीके सङ्गे हम नीतीश झा, मधुबनीसँ। देखैत रहू मिथिला तक न्यूज़।